नमस्कार प्रणाम दर्शक बंधु। अखुनका ब्लॉग बहुत ही तगड़ा ब्लॉग बनऽ वाला यऽ। देख लियौ अंगना में गजागज पूरा भीड़ भरल छै और एतऽ जे छै से आइ चुनालाल जी के हल्दी लगतन मटकोर के अखन वीडियो अपने सबके देखायब। और देख लियौ मटकोर में बैसियो अहाँ सब एहि साइड से बैसू, पीछू में सब गोटे आयल छथिन, दाई माई सब सब गीत गेथिन। और हैया चुनालाल जी सेहो छथि। आइ हरदी लागि दे रहैया पूरा खुश छथिन। नमस्कार, बैसियो प्रणाम सर बगल से दर्शक बैसू, बंधु, हम गोर आबियो लगै छी। बैसू ने बैसू। आइ देखियौ विवाह के सूट चालू भऽ गेल हन। विवाह बैसू, के बैसू। सूट में इएह छै हल्दी आइ रख बैसू हल्दी के लगे रसम छै। हँ ओ लगेथिन, अहाँ लगेबै गाँव। बर्धी बर्धी बुझियो मतलब चूड़ालाल जी शादी तऽ करबै अहाँ आ हमरा सबके धूप में जे छै जे जरा बढ़िया रहत। से देह हाथ के दगवा रहल। बौआ से बैसो। जा ओनाहिते में भोज खेबै ये। बुझियो हल्दी तऽ लगा लेत लेकिन भोज खाय घड़ी में भूल जायत। भोज, हाँ भोज घड़ी में भूल। नहि नहि बिसरब। हाँ चलू आब शुरू करबै। नहि बेसी रसगुल्ला तऽ पार्ले जी बिस्कुट तऽ छेबे छै। बुझियो पार्ले जी पर खुश लेते पर अहाँके लग बियाह करा दे। चल चाची आइ अहूँ सबके भी मौका मिल गेल। हाँ और हल्दी लगवे के, ताकि अहूँ सबके जे पूरा फैमिली छै देखत तहन तऽ पहचाने जात कि सब सब एलखिन हन। हाँ चलू लगेबै लगेबै। पहचान गेलै ना। हाँ यो लिअ ने। हाँ ओहि ओहि मोबाइल लऽ लिअ, मोबाइल ले स्टार्ट कऽ दियौ ओकर। करबै शूट करबै ओहिमे स्टार्ट कऽ दियौ। हाँ लॉक खोलवा दियौ। हैया हेतै। आउ शुरू करबै। चुनालाल जी हाँ हाँ एकदम मोन लागि रहल छै हल्दी लगबै घड़ी में। ये जेना लागैया हकीकत के बियाह। दर्शक बंधु देख लियौ इम्हर जे छै से एकदम दोसर कनिया एगो इम्हरका तैयार छनि। इम्हर आबू, कहानी में बहुत ही ट्विस्ट होबे वाला या पूरा वीडियो में बनल हब। देख दोसर हिनका कनिया छै जे आबि कऽ बाधा दै छै बियाह में। ई कनिया पहिले से तैयार छै, आबि कऽ एलै मारे मारे पीटे लए एतै आ कहतै बियाह नहि करऽ देबो तोरा। नहि यौ नहीं हम करऽ देबै विवाह। आइ पूरा सब डटल चीज छियै। हमरा से खेललक ओ। ओकरा हम केना करऽ दी। ओ मतलब अहाँ डिस्टर्ब हम करेंगे, डिस्टर्ब करबै बियाह में। चलू तऽ देखैत रहू, बनल रहू और पूरा ब्लॉग देखियौ, बहुत ही मजा आबै वाला या। ठीक हाँ चलू रेडी। एलै सुबह के लगना मासूमे, मुँह में लगा दे। एलै सुबह के लगना मासूमे, सुबह दुल्हा के अम्मा सुबह, दुल्हा के पापा सुबह, दुल्हा के अम्मा सुबह, दुल्हा के पापा सुबह, सब सहेली मिली बोलियौ सुबह सुबह, सब सखी मिली बोलियौ सुबह सुबह। अहाँ कतऽ रहि गेल छलियै? हम कनि साड़ी पहिरे छलियै। ये भौजी मतलब ये अहाँ लागल रहू साड़िये आर में, सिंगारे पेटार में लागल रहू आ तऽ हमर अपटन लागि रहल है। यो बुझै छै देवर के शादी तखन बढ़िया से बनि ठनि। कनि साजि धजि जेबै तब ने बराती सब हमरा देखथिन। बुझियौ आ नहि करतखिन तऽ देखतखिन। बराती देखत कि सराती ये। कटोरा में आदन चानन, सोने कटोरा में आदन चानन, रूपे कटोरा करुआ तेल, या पटन लागी रही, रूपे कटोरा करुआ तेल, या पटन लागी रही, अपटन लगाओला भाभी सोहागिना, अपटन लगाओला भाभी सोहागिना, उनको खोइछा में डूबी दान, या पटन लागी रही, उनको खोइछा में डूबी दान, या पटन लागी रही, अपटन लगाओला चाची सोहागिना, एक मिनट एक मिनट कनि फोन आबि गेलै, एक मिनट। सोहागिना। हेलो। हाँ हेलो मौसा हो। हाँ बौआ। हो कखने भऽ अरे हम कानी छटा रहल छियौ। की कहला? सैलून में कानी छटा रहल छियौ। हाय तू कानिया छटबैत रह, अतऽ हमरा अपटन लागि रहल है। आय सबेर सकाल बराती निकलै के प्लान में छियै हम सब, आ तू कानिए छटबै छ। आ मौसी के लऽ कऽ अबै छियौ बौआ। हाँ, जल्दी से लऽ के आबा मौसी के। हे, गीत गनाहर कोई नहीं है, कन गांव समाज के लोग सब आयल हन, ओ। काकी सब। कन जल्दी से ना आबा तू। अच्छा अच्छा, ठीक। हाँ हाँ, जल्दी आबा मौसा, हे विलम्ब नहीं करहा। ठीक छै बौआ, राखै। राखै छियै, राखै छियै। देखियौ, अहाँके साथ केकर चाची फोन सब छलै? हमरो सबके हल्दी लगा देलकै। देखियौ, ककर फोन छलै? मौसा के छलै, चकला बेलनापुर वाला मौसा के। की कहै छलखुन? की कहै छलै, कहलियै आबै लए तऽ कहै कानी छटा रहल छी। आँय, भोज कला में उहो मौसा कुम्हर रोपैत रहैया। गीत दियौ, गीत दियौ। देखियौ चाची जे छै हमरो लगा, भाभी अहाँके लगा। ये की हेतै ये? आँय, दियर के बियाह है लेबै तऽ की है? ठीक तऽ कहै छथिन। हाँ, बढ़िया ना हो। हाँ। कनी आ भाव हे। से कनी लगाइए दै है तो मचा होबे करै छै। दुल्हा के, दुल्हा के लगैया। आ हे, सब गोटा के नाच करे के या डीजे पर। डीजे बजतै, अम्बो बियाह होय ला जेतै तखन, आ सब गोरा बढ़िया जकाँ नाच करे के। एक बेर कहियौ सीताराम, लागल अमृत समान, लागल अमृत समान, दादा दादी मिली बोलियौ सुभे सुभे, मामा मिली बोलियौ सुभे सुभे। एक बेर बोलियौ सीताराम, लागल अमृत समान, लागल अमृत समान, गैया भाभी मिली बोलियौ सुभे सुभे। कनि दूल्हा के मोछ बनबऽ दियौ, मोछ में हल्दी लागि गेलै हन बहुते। जा मोछ। कनि एक बेर मोछ बनेले हौ। दर्शक बंधु, देख लियौ, मोछ लेपा गेलै दिया। देख लियौ, ई बेचारा के जे छै से काजर कोइ लेप देलकै हन। कनि लगेने आउ, जल्दी जल्दी। अहाँ बनेने आउ जल्दी, अहाँ बनेने आउ जल्दी जल्दी जल्दी। चाची, जल्दी बनेने। सब हल्दी अगर अपने सबके लगा देथिन तऽ दुल्हा के की लगैथिन? हाँ, तऽ दुल्हा के लग। तऽ दर्शक बंधु, बस एनाहिते वीडियो देखबाक लेल चैनल सब बनल हो। एक पर एक मजेदार वीडियो सब अपने सबके देखाबैत रहब। अखन हल्दी लगले हन, हल्दी लगे के बाद में फिर आगे से आगे कहानी जेतै। और ई कहानी देखबाक लेल हमर सबके जे अन्य चैनल यऽ, ए एम फिल्म प्रोडक्शन, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express, Dhorba blogging channel, Mithila धाम चैनल और जतेक चैनल यऽ, सब चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ और बढ़िया बढ़िया वीडियो देखैत रहू। बस एंजॉय करैत रहू। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।